दिल्ली के जंतर मंतर में छी और पांडव कुमार के लेल जे आंदोलन एतऽ आजुक दिन राखल गेल छलै, तकर केना की प्रक्रिया रहलै या की कतेक सफल ई सब मानि रहल छथि, अनूप भैया हमरा संगे छथि। से केना देख रहल छी अनूप भैया एक आंदोलन जे अहाँ सब पांडव कुमार लेल कोन कोन मांग अहाँ सब राखलियै आइ और एकरा आगू केना? अरे 3 गो प्रमुख मांग रहे। पहिला मांग ई रहे जे निष्पक्ष जांच हो, एस I T के गठन हो, हर तरह के ओहिमे हर राज्य के पदाधिकारी रहथिन और निष्पक्ष जांच हो। कियाकि हमरा सबके छै कि दिल्ली पुलिस में जे जवान हत्या केलखिन हेँ और वएह के अगर मित्र करीबी लोक सब जांच करतै तऽ फेर एकर जे छै से न्याय होबऽके उम्मीद कम छै। तऽ पहिल मांग तऽ ई छलैए। दोसर मांग छलै कि स्पीडी ट्रायल हो, मतलब जल्दीसँ जल्दी अहाँके सजा मिलै। आओर तेसर मांग छलैए कि मुआवजा मिलै 1 करोड़ रुपैआके राशि और पीड़ित परिवारके एक व्यक्तिके नौकरी। आ मुआवजाके मांग हमसब एहि लए कऽ रहल छी कि अहाँके मालूम है कि भारतमे न्यायिक प्रक्रिया बहुत लम्बा चलै छै और पीड़ित परिवार आर्थिक रूपसँ सक्षम व्यक्ति नहि छथिन, बहुत ही मतलब आब ओ पांडव कुमार जिनकर डेथ भऽ गेलै, जिनका मारि देल गेलै, हत्या कऽ देल गेलै, ओ डिलीवरी बॉयके काज करै छलखिन हेँ जोमेटोमे आ वएह परिवारके लालन पालन भरण पोषण करै छलखिन हेँ। आब ओ चलि गेलखिन तऽ परिवारके आर्थिक स्थिति पहिलेसँ खराब रहै, आब आओर चरमरा गेलैए। तऽ एहि लेल जरूरी छै मुआवजा, ताकि पीड़ित परिवारके सहारा मिलै और ई जे लम्बा न्यायिक प्रक्रिया चलतै। देखियौ, न्यायिक प्रक्रिया अपन देशमे लम्बा चलै छै, लोअर कोर्टसँ हेतै, फेर अहाँके हाई कोर्ट जेतै, फेर सुप्रीम कोर्ट जेतै, एहिमे लम्बा बहुत समय लगै छै। तऽ ओ जे लड़ाइ लड़ऽ लए पीड़ित परिवारके पाइ चाही, हमसब कहै छियै मुआवजा दियौ ताकि पीड़ित परिवार आर्थिक रूपसँ कनिक सबल भऽ सकै। और ई जे भी जवान मारलकैए, न्यायिक प्रक्रियामे इहो होइ छै किछु दिन बाद लोक जमानत पर आबि जाइ छै। सोनम आ रघुवंशीवला मामला देखने हेबो, हाई प्रोफाइल मामला रहै, आ एखन देखियौ सोनम जे छै से बाहर आबि गेलैए जमानत पर 3 दिन पहिले। तऽ हमरा सबके इहो डर अछि जे इहो भऽ सकैए 6 महीना बाद 1 साल बाद आबि जाय। आ ई व्यक्तिके पास तऽ खूब पैसा छै, स्पेशल सेलमे रहै हो, दिल्ली पुलिसके स्पेशल सेलमे कतेक पैसा अरजने हेतै, कतेक कमा कऽ अहाँके जे छै से कोन कोन दोगमे रखने हेतै, ई सब तऽ हम नहि जनै छियै, हमसब नहि जनै छियै। तऽ एहि लए मांग छै कि मतलब 1 करोड़के मुआवजा देल जाय कमसँ कम, आ एक व्यक्तिके सरकारी नौकरी देल जाय ताकि लड़ाइ लम्बा लड़ल जा सकै। जे हत्यारा छै, जे अहाँके वर्दीमे आओर जे व्यक्ति अहाँके सरकारी पिस्तलसँ, जे अहाँके हवलदारके ओ रिवॉल्वर देल गेल रहै स्पेशल सेलके कारण, मतलब ओ कोनो एरा गेरा हवलदार नहि रहै, स्पेशल सेलके आदमी रहै ओ। स्पेशल सेलमे के मतलब तऽ ओ जे केओ कहि रहल छै कि नशा भऽ कऽ मारि देलकै या मानसिक रूपसँ बीमार रहै, एहन कोनो बात नहि छै। ओ तऽ हो, ई तऽ नशावला अहाँके केसके कमजोर करऽ लए कहल जा रहल छै, नशा नशा नशा। ओ तऽ होशो हवासमे मारलकैए, किएकि ओ बिहारके लोकके प्रति घृणा रहै ओकरा। तऽ हमर सबके ई मांग छै, इएह मांग छै हमर सबके कि अहाँके ओकरा सजा मिले। बहुत नीक बात ई कहलखिन अनूप भैया जे अगर ओ मानसिक बीमार छलै तऽ ओ स्पेशल सेलमे केना छलै, आओर स्पेशल सेलमे छलै तऽ ओ मानसिक बीमार केना भऽ सकै छै, ओकरा हाथमे रक्षा करबाक लेल ओ पिस्टल देल केना गेल छलै जे ओ भक्षकके रूपमे ओकरा प्रयोग केलकै। केना देख रहल छी अहाँ सबके ई आन्दोलनके बाद की लागि रहल छै, प्रशासनके कान तक आवाज गेल हेतै आओर किछु एहन एतऽसँ शुरुआत हेतै किछु? सबसँ पहिले अहाँके देखैवला सब श्रोतागणके हम प्रणाम करै छी। जय मिथिला, जय बिहार। ई आन्दोलन जे छै अहाँ सेहो कवर केलियनि पूरे, देखने हेबै कि 2 दिनके शॉर्ट नोटिसमे एहि प्रकारके प्रचण्ड जे छै जन समर्थन हमरा सबके मिललै। 2 दिनके अन्दरमे 500 प्लस, 500 से 700के संख्यामे हमसब एतऽ आबिकऽ आन्दोलन केलियै। आओर रहलै बात आब सरकार तक आवाज जेतै तऽ आवाज तऽ मजबूतीसँ जेतै, कियाकि सरकारके ई पता चलि गेलै, दिल्ली सरकारके या दिल्ली पुलिसके पता चलि गेलै, दिल्ली पुलिसके जे वरिष्ठ अधिकारी छै कि भाइ ई सब आब रुकैवला नहि छै। आ हमसब सही बात छै, हमसब मोनमे बना लेने छियै कि आब नहि रुकि सकै छियै, कियाकि महाराष्ट्रमे बिहारीके साथ जघन्य अपराध कयल जाइ छै, ओकरा हेय दृष्टिसँ देखल जाइ छै, गाली देल जाइ छै, मारल पीटल जाइ छै। तमिलनाडुमे इएह स्थिति छै, असममे ई स्थिति छै, नॉर्थ ईस्टमे ई स्थिति छै बिहारीके साथ। आब दिल्लीमे हमर सबके आबादी 30% छै आओर एतऽ जे हमरा सब सङ्गे एना करतै, ई सब कदापि हमसब बर्दाश्त नहि करबै। ई एगो तऽ एगो आईना हमसब देखलियै, एगो ई जे आन्दोलन रहै एगो आईना छै। हमसब संघर्ष जे छै जब तक पीड़ित परिवारके जे छै सही इंसाफ नहि मिलतै तब तक लड़बै, आओर ओहि हेड कांस्टेबलके जब तक फाँसीके सजा नहि मिलतै तब तक लड़ैके लेल हमसब सक्षम छियै। हमर पार्टीके नेता आदरणीय प्रशांत किशोर जी जब ई घटना घटित भेलै हमरा सबके निर्देशित केलखिन, हमरा सबके फोन केलखिन कि अहाँ सब जाउ ओतऽ पार्टी पीड़ित परिवारसँ भेँट करियौ आ हुनका जे भी हुनका सहयोग चाही ओ अपना पार्टीके अथी कयल जेतै। देखियौ एतऽ बहुत पार्टी छै, हम कोनो पार्टीके नाम नहि लेब, एतऽ हमरा बहुत पार्टीके लोक सेहो सहयोग केलक, लेकिन एहि विषय पर पक्ष आओर विपक्ष दुनू चुप छै। किया चुप छै? एगो मात्र प्रशांत किशोर किया एहि विषयके उठा रहल छै? किया? कियाकि प्रशांत किशोर जन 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 विषयके उठबऽ चाहै छै, हमेशासँ उठबैत गेल, चाहे रोजी रोजगारके बात होइ, इंडस्ट्रियल डेवलपमेंटके बात होइ, बिहारके तरक्कीके बात होइ, एहि तरहके विषय जे छै प्रशांते किशोर बिहार चुनावमे सेहो आनलकै रहए। आओर एखनो हमसब लगातार संघर्ष सड़कसँ लए कऽ सदन तक करै छियै। हमसब हमरा सबके ई एहि आन्दोलनके मुख्य मांग इएह छै कि चाहै छियै कि निष्पक्ष जे छै जाँच होइ, SIT के गठन होइ। अगर SIT के गठन नहि होइ छै तऽ CBI के ई मामला देल जाय आओर 1 से 2 महीनाके अन्दरमे स्पीडी ट्रायल चला कऽ ओहि आरोपीके जे छै, जे दिल्ली कांस्टेबलमे, दिल्ली पुलिसमे कांस्टेबल छै, ओकरा फाँसीके सजा देल जाय। ई हमर सबके मुख्य मांग छै। बाकी आन्दोलन तऽ बहुत हिट रहलै आओर एहिके बादो हमसब संघर्ष करबै। ई एतऽसँ, एहि जंतर मंतरके भूमिसँ हम आह्वान कए कऽ जा रहल छी। कहबे केलथि हे जे आह्वान कऽ कऽ जा रहल छी आओर न्याय भेटबे करतै आओर न्याय लेल लड़थिन, जतेक दिन तक लड़ऽ पड़तै। जरूरी छै जे पांडव कुमार के, हुनकर परिवार के जे स्थिति छनि, ओहि पर प्रशासन आओर सरकार के ध्यान जाय आओर हुनका न्याय भेटनि। एहि बात लेल जतेक दिन तक लड़ऽ पड़तै, ई सब लड़ता आओर हमरा सब संग छियै। हमरा सब पांडव कुमार के जे न्यायिक प्रक्रिया रहतै या एहि केस के जे अपडेट रहतै, से लऽ कऽ अपने लोकनिके सोझा अबैत रहब। नमस्कार, धन्यवाद।